मंगल दिन नागपंचमी। हरेक वर्ष साउन शुक्ल पक्ष पंचमी तिथि में घर के दुहार में नाग के फोटो साइट क नागपंचमी मनाओल जाइत अछि। एहि पर्व में नाग के पूजा आराधना कयल जाइत अछि। एहि पर्व के लगपाँचे समेत मिथिला क्षेत्र में कहल जाइत अछि। एहि दिन नाग धारण केने भगवान भोलेनाथ अर्थात शिव के पूजा आराधना करब एकदमै शुभ मानल जाइत अछि। नाग के पूजा क क घर के दुहारि पर नाग के तस्वीर साटल गेल अछि। नाग के तस्वीर सटला सँ वर्ष भरि घर में साँप आ बिच्छी लगायतक विषालु जीव दुख नहि देबाक आ अग्नि, मेघ आ ठनका के भय सँ बचबाक आ सुरक्षा होयबाक विश्वास अछि। वैदिक मान्यता अनुसार नाग के साँप के राजा समेत मानल जाइत अछि। नागवंशी समुदाय के छी, बरई जाति के छी और हमसब नाग के वंश सेहो कहलाइ छी। ओहिके लेके हमसब नाग भगवानके ठुलो प्रतिमा बनाके भव्य पंडाल सर सजावट कऽ के पूजा पाठ करै छी आ ई प्रत्येक वर्ष हमसब करि रहल छी। आओर विगतमे हमसब जानकी मन्दिरके प्राङ्गणमे करै छलियै आओर 3 वर्षसँ एहि लगाके 3 वर्षसँ हमसब अपने बरई कुट्टी तपसी चौक जनकपुर धाममे धूमधामके साथ पूजा अर्चना करि रहल छी। समयमे ओहिमे हुनकर वास स्थान रहै, तऽ आइ एहिठमन बहुत हर्षोल्लासके साथ ई पूजा मनायल जाइ छै, जाहिमे दूध लाबा ई सब पहिले ओ जे गहबर छै विषहारा मन्दिरमे ओहिमे पहिले ई आइ लीटरके लीटर हजारो लीटर दूध लाबा पहिले ओहि विषहारा मन्दिर ओहि विषहारा गहबर जे ओ भूर छै नाग देवताके वासस्थान ओहिमे देतै, तऽ पानिसँ एहि एवं प्रकारे फूलसँ जतेक सकतै भक्त अपन। हमर सबके तऽ आब घर परिवारमे सब दिनसँ करि रहल छै नाग देवताके पूजा। तऽ गोसाइँके पहिले पूजा कयली, लावा भुजै हइ, लावा चढ़ाइ छै, पूजा दूध चढ़ै हइ आ ओहिके बाद घरमे गोबरसँ नाग देवता बनै छै आ घरके देवालपर नाग देवता बनै हइ आ नाग देवताके पूजा होइ छै आ बिसहर बाबाके बहुत शक्ति छै, तऽ हमसब ओतऽ दर्शन भी करऽ अबै। बाराह पुराण श्रावण शुक्ल पंचमी में नागराज संग ब्रह्मा के संवाद भेल छल। एहि दिन अनंत, वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कुलीर, कर्कट आ शंख क क 8टा नाग के पूजा आराधना कयल जाइत अछि। द्वीप गाय के दूध अक्षता चढ़ौला सँ घर में अगस्त्य, पुलस्त्य, बैस मपायन, सुमंतु आ जैमिनी ऋषि के अग्नि भय आ विषयुक्त जीव के भय सँ बचेबाक चतुर्वर्ग चिंतामणि में लिखल अछि। नागपंचमी के दिन भिनसरे पंडित द्वारा नाग के पूजा क क घर के दुहारि पर नाग के फोटो साटि क नाग के पूजा करबाक शास्त्रीय परंपरा अछि। एहि दिन अपन कुल नाग के थान में विशेष रूप में पूजा क क खीर रोटी लगायतक प्रसाद चढ़ाओल जाइत अछि। एहि उपलक्ष्य में पशुपति के बासुकी, नाग पोखरी लगायतक स्थान सब में मेला समेत लगैत अछि।